टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँके अभिनंदन और एक बेर प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। आजुक अध्ययन में हमरा सब पवित्र पोथीक आर एकटा नव पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहल छी। दोसर सामुएलक पोथी तकर एक अध्यायक आरंभ करब। एहि अध्याय में दाऊद साउल और योनातनक मृत्युक ऊपर शोक मनाबैत छथिन, मुदा साउलक मारि देलखिन। एहि अध्याय में तकर उत्तर पूर्ण रूपे नहि मिलैत अछि, मुदा और एकटा नव संदेह आबि कऽ जुड़ि जाइत अछि। ई अध्यायक एकटा विशेषता अहाँ सेहो मानि सकैत छी जे एकटा जवान अमालेकी छावनीसँ बाहर आबि कऽ दाऊदक साउलक मृत्युक विषयमे बताबैत छथि आ स्वयं कऽ ओ एहि बातक लेल बड़ाई करैत छथि जे ओ वएह साउलक मारि देने छथिन। मुदा दाऊदक एहि बातक सुनि कऽ बड गंभीर चिंता आ दुख आबि जाइत छनि। साउल और हुनक दोस्त योनातनक मारल गेलाह, ई बड गंभीर बात अछि बा एना कहियो ई बातक सुनि कऽ दाऊदक हृदय छिद जाइत छनि बा एना कहियो सोझ गप में हुनका बड तकलीफ भऽ जाइत छनि। किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक जानलहुँ हेँ कि साउलक पुत्र योनातनसँ दाऊदक बड प्रेम रहनि, मुदा जहन दाऊद एहि बातक सुनलखिन जे योनातनोक मृत्यु भऽ गेल छनि, युद्धमे योनातन सेहो मारल गेल छथि, तऽ एहि बातसँ दाऊदके बड दुख भेलनि। बा एना कहियो कि दाऊद बहुत गंभीर चिंता में पड़ि जाइत छथि, बहुत गंभीर दुखक सागर में डूबि जाइत छथि कि हुनका जिंदगी में ई बात सुनबाक अवसर आबि गेलनि, हुनक अतेक प्रिय दोस्त मीत मारल गेलाह। ई नहि कि साउलक मृत्यु भेलाक कारणे ओ दुखी नहि होइत छथि, से बात नहि, साउलक मृत्यु भेलाक कारणे दाऊद बड़ दुखी होइत छथिन। हमर भाई बहिन, यह एकटा प्रभुक लोगक स्वभाव होइत अछि। जहन लोग अपन मृत्यु के विषय में जानैत छथि कि हम मरि जायब, तऽ इहो बात से लोग दुखी होइत छथि कि हमरो एहि संसार में जेबाक अछि वा एहि संसार से एक ने एक दिन विदा होयबाक अछि। मुदा एहिठाम एकटा हमरा लोकनि बड विचित्र बातक देखैत छी। दाऊदक एहि बातसँ खुशी होयबाक चाही, हुनक दुश्मन साउल मारल गेलाह, मुदा एहि बातसँ ओ दुखी भऽ जाइत छथि आ सुखी हुनका मनमे नहि आबैत छनि बा एना कहियो ओ प्रसन्न नहि होइत छथि कि साउल किएक मारल गेलाह। एहिठाम हमरा सब आर एकटा शंकाके दिस जाइत छी जे साउलक आर केओ दोसर आदमी मारने छथि, मुदा जहन ओ आबि कऽ ई कहैत छथि ओ जवान कि हम हुनका मारलहुँ हँ, एहि दुआरे कहैत छथि कि दाऊद हुनका कहतनि कि अहाँ बड्ड नीक काज केलहुँ, हुनक बड़ाई हुनका भेटतनि, मुदा उल्टे भऽ जाइत अछि। पहिल आ दोसर पदमे अहाँ एहि बातक ऊपर विचार कऽ कऽ देख सकैत छी। साउलक मृत्युक बाद जहन दाऊद अमालेकीके मारि कऽ फिरलाह तऽ दाऊदक जे एहिठाम रहनि से एहि बातक हुनका आबि कऽ खबर देलनि। आ तहन तेसर दिन एना भेलैक जे छावनी में से साउलक लग अपन कपड़ा फाड़ैत आ माथा पर गर्दा डालैत अयलाह आ जहन ओ दाऊदक लग पहुँचलाह तहन ओ भूमि पर खसलाह आ दंडवत कयलथि। दोसर सामुएलक पोथी 1 पद आ दोसर पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। इसरायली के इतिहासक ई बड कठिन आ बा अन्हार सँ भरल काल सेहो छल, कारणे ओहि काल में हमरा लोकनि देखैत छी कि इसरायली के राजा युद्ध में मारल गेलाह आ सब ठाम अन्हारे अन्हार पसरल छैक। अपन प्रभु सँ अलग भेलाक कारणे ई बात इसरायली सभक जिंदगी में भेलनि कि ओ फलिस्तीक हाथे मारल गेला। एहिमे हमरा सभक लेल कोनो बात नहि, मुदा ई बात जरूर सीखबाक अछि कि एहन कोनो काज नहि करब जाहिसँ प्रभु हमरा सबसँ अप्रसन्न भऽ जेथिन आ हमरा सब मारल जायब। जे लोक सब सोचने रहथि जे द्वितीय विश्व युद्धक बाद सम्पूर्ण विश्वमे शान्ति आबि जेतैक बा आबि गेलै की? की अहाँ देखलहुँ हँ कि सम्पूर्ण विश्वमे शान्ति आबि गेल अछि? हमरा सब देखैत छी जे शान्ति नहि आयल अछि, किएक तऽ शान्तिक राजकुमारक दिससँ एहि संसारमे शान्ति पसरि सकैत अछि। कोनो मनुख शान्तिक एहि संसारमे नहि पसारि सकैत छथि। जँ कोनो मनुख एहि बातक दावा करैत छथि कि शान्ति सम्पूर्ण संसारमे हमरा कारणे आबि जायत, तऽ हम कहब कि ओ मिथ्या हुनक दावा छनि। ई बात कहियो सम्भव नहि भऽ सकैछ, किएक तऽ शान्ति एहि संसारमे पसारैवला प्रभु यीशु मसीह छथि, जे शान्तिक राजकुमारक रूपमे हमरा सभक सन्मुखमे छथि। मुदा एहिके बादो हुनका हमरा लोकनि एहि बातक मौका नहि दैत छियनि कि अहाँ संसारमे शान्ति पसारि दियौ। अहाँ देख रखल छी कि जकरा हाथमे लाठी छनि तकरे हाथमे आजुक दिनमे भैंस छनि। मुदा उलटले हमरा लोकनि सम्पूर्ण विश्वासमे कमजोर भऽ जाइत छी आ अशान्तिके बाट एने निहारैत रहैत छी जे सम्भव नहि अछि। शान्तिक बाट कोना कऽ आयत हमरा सभक जिनगीमे, वा एना कहियौ कि शान्ति रूपी जे फल अछि तकरा हमरा लोकनि कोना कऽ तोड़ि कऽ खा सकलहुँ हेँ? ई तहने सम्भव हैत जहन हमरा सब अपन जिनगीक गाछीमे प्रभु यीशु मसीहके लगा देबनि, तहने ई बात सम्भव भऽ सकैछ। मुदा अनेरे ई बात सम्भव कहियो नहि भऽ सकैछ। यशायाक पोथीमे बतायल गेल अछि जे दुष्ट लोकक लेल कतऽ शान्ति, कतौ आशा नहि अछि। अर्थात यशायाक पोथीमे एहि बातक स्पष्ट जकाँ अभिव्यक्ति कयल गेल अछि कि जे केओ दुष्ट छथि हुनका जिनगीमे अशान्तिए रहतनि, हुनका जिनगीमे शान्ति नहि आबि सकैछ। दुष्ट लोकक लेल शान्ति नहि अछि, हमर परमेश्वरक इएह वचन अछि। यशायाह अपन पोथीमे एहि बातक बड स्पष्ट जकाँ खोलि कऽ बता रहल छथि। जँ अहाँक लग यशायाहक पोथी अछि, अर्थात जँ पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ ओहिमे यशायाह नामक पोथीमे खोलि कऽ देखियौ, 57 अध्यायके 21 पदमे एहि बातक बड स्पष्ट जकाँ अभिव्यक्ति कयल गेल अछि। ओ युवक आबि कऽ दाऊदसँ कहलनि कि फलिस्ती सब युद्ध जीत गेल छथि आ साउल मारल गेलाह। ई सुनि कऽ दाऊदक बड तकलीफ भेलनि। दाऊद ओकरासँ पुछलनि, अहाँ कतऽसँ अयलहुँ हेँ? ओ कहलनि, हम इसराइली छावनीमे सँ बचि कऽ अयलहुँ हेँ। दाऊद ओहि युवकसँ पुछलनि, ओतऽ की भेल अछि? हमरा बताबियौ। ओ कहलनि जे लोक सब रणभूमिके छोड़ि कऽ भागि गेल छथि आओर बहुत लोक मारल गेल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी युद्धक स्थिति बड खराब भऽ गेल छनि। साउल आओर हुनक पुत्र योनातन सेहो ओहिमे मारल गेलाह। दाऊद ओहि युवकसँ पुछलनि, अहाँ कोना कऽ बता सकलहुँ हेँ जे साउल आओर योनातन मारल गेलाह? संजोगे हम गिलबी पहाड़ पर छलहुँ हेँ तऽ की देखलहुँ हेँ जे साउल अपन भालाके टेक लगौने छथि आओर हुनक रथ बड्ड तेजीसँ बढ़ल जा रहल अछि। ओ पाछाँ फिर कऽ हमरा देखलाह आ हमरा सोर पाड़लनि आ हम बतेलहुँ हेँ जे की आज्ञा अछि। ओ हमरा पुछलनि, अहाँ के थिकहुँ? हम हुनकासँ बाजलनि, हम तऽ अमालेकी थिकहुँ हेँ। ओ कहलनि, हमरा लगमे आबि जाउ आ हमरा मारि दियक, किएक तऽ हमर सिर तऽ घुरैत अछि मुदा हमर प्राण नहि निकसैत अछि। तहन हम बुझि गेलहुँ हेँ जे ई गिर गेलाक बाद नहि बचताह, मुदा हम तहन हुनका लग ठाढ़ भऽ कऽ आ हुनका मारि देलियनि आ हुनक कंगनमे माथाक मुकुटक लऽ कऽ अहाँक लग अयलहुँ हेँ। आ दाऊद तहन अपन कपड़ाके फाड़ि कऽ आ एतेक पुरुख हुनका संगे रहनि एहि बातक कहलथि। ई बातक सुनि कऽ दाऊदक बड़ तकलीफ भेलनि। दोसर शामिलक पोथी तकर तेसर अध्याय आ तेसर पदसँ लऽ कऽ 11 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमर विचारमे ई अमालेकी जवान ई समाद लऽ कऽ एहि दुआरे आयल रहथि कि दाऊद हुनका बड़ाइ करतनि आ भऽ सकैछ कि सुनलाक बाद हुनका इनाम सेहो दऽ देतनि, मुदा बड्ड खुशी भऽ जेताह। अर्थात खुशीक समाद बुझि कऽ ओ दाऊदक लग धौगल अयलाह कि ई बात हम जा कऽ दाऊदक बता देबनि कि साउल आ हुनक पुत्र योनातन मारल गेलाह। हुनक पूर्ण इच्छा भऽ गेलनि किएक तऽ ओ मारल गेलाह। एहिठाम हमरा लोकनि एहि अमालेकी जवानक एहि बातक नहि बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ एहिठाम बड्ड गम्भीर स्थिति भऽ जाइत अछि कि हुनका मनमे एहि तरहक भावना कतऽसँ आबि गेलै कि जा कऽ हुनका बता देथिन आ एहि बातक सुनि कऽ दाऊद बड्ड प्रसन्न भऽ जेता। हमर भाय बहिन, इएह बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। ओ अपन स्वार्थमे साउलक काम समाप्त कऽ कऽ आयल छलाह, सेहो अहाँ बाजि सकैत छी। एहि तरहक शंका हमरो सभक जिंदगीमे बहुत बेर आबि सकैत छै। हमरो सब एहि बातक कहियो कहियो करैत छी कि जँ हम ई काजक कऽ देबै तऽ हमरा लोकनि अमुक मनुखके खुश कऽ सकैत छी आ हुनकासँ किछु अपन काज निकालि सकैत छी। मुदा जाबे धरि परमेश्वर अहाँ सभक ऊपर प्रसन्न नहि हेता, अहाँके ऊपर प्रसन्न नहि हेता, अहाँ कोनो काज अपना जिंदगीके लेल नव नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बात एहिमे भऽ रहल अछि ओ साउलक मृत्युके विषयमे बतायल गेल अछि। मुदा एहि बातसँ दाऊद प्रसन्न नहि होइत छथि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे ई सोचि कऽ हुनका लग आयल छलखिन कि हमरा इनाम भेटत, अर्थात हम इनामक हकदार छी, मुदा हुनका मृत्यु भेटलनि। ई बातक सेहो हमरा लोकनि सीखैत छी कि परमेश्वरक लोक अपन प्रभुक आदर करैत छथि। परमेश्वरक लोक कोनो काजक अनेरे नहि करैत छथि। कि एहि तरहक लोक अहाँ बनि गेलहुँ हेँ? अहीँमे सँ बहुत केओ हमरा एहिठाम एहि तरहक पाती लिखने छथि कि जहियासँ हमरा सब प्रभु यीशु मसीहक विषयमे पवित्र पोथी बाइबलक विषयमे सुनलहुँ हेँ, हमरा सभक मन बड शान्त रहैत अछि आ परमेश्वरक वचनसँ बड किछु हमरा लोकनि सीख रहल छी। हमर भाय बहिन, ई बात बड मनभावन अछि कि परमेश्वरक वचनसँ अहाँ सीख रहल छी। एहन संसारमे केओ नहि छथि जे परमेश्वरक वचनसँ सीख नहि सकैत छथिन। सब केओ एहि संसारमे परमेश्वरक वचनसँ सीखऽवला लोक छथि। ओ साउल आ हुनक पुत योनातन यहोवाक प्रजाक लेल छाती पीट पीट कऽ कानऽ लगलाह आ साँझ धरि किछु नहि अन्न ग्रहण कयलखिन। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद बड़ दुखी भऽ गेल छथि, किएक तऽ हुनका जहन एहि बातक समाद भेटलनि कि हुनक दोस्त योनातन सेहो मारल गेलाह आ साउल सेहो मारल गेलाह, ई सुनि कऽ हुनका बड्ड तकलीफ भेलनि आ एतेक तकलीफ भेलनि कि साँझ धरि ओ कानैत रहि गेलाह आ अन्न जल किछु ग्रहण नहि करलखिन। आ तहन दाऊद ओहि सभाक दिस पुछलनि, अहाँ कतऽ थिकहुँ हेँ? हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि दाऊदक मनमे आबि गेलनि कि भऽ सकैछ कि इएह हुनका मारि देलखिन। मुदा बहुत तरहक शंका एहिठाम होइत हमरा लोकनि देखैत छी। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि संसारमे अपन काज निकालैके लेल लोक बड्ड पैघ पैघ पाप करैत छथिन आ हुनका सन्मुखमे परमेश्वरक भय जहन नहि रहैत छथिन, वा एना कहियो कि जहन हुनका सन्मुखमे परमेश्वरक भय नहि रहैत अछि तहन ई काज करऽमे हुनका एको रत्ती सन्देह नहि होइत छनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि दाऊदक समाद जे देलखिन, अर्थात जे युवक आबि कऽ दाऊदक एहि बातक समाद देलनि कि साउल मारल गेलाह, ओहि युवकक मनमे इएह बात समायल रहनि। तैँ दाऊद हुनकासँ पुछलनि जे अहाँ कतऽक थिकहुँ हेँ से हमरा बताउ। हम तऽ परदेशीक पूत अर्थात अमालेकी थिकहुँ हेँ। ओ बड स्पष्ट जकाँ एहिठाम बता रहल छथि कि हम तऽ परदेशीक पूत अर्थात अमालेकी थिकहुँ हेँ। दाऊद हुनकासँ कहलनि, अहाँ यहोवाक अभिषिक्तक दिस हाथ बढ़ेलहुँ हेँ। की ई काज अहाँ ठीक कयने छी? की अहाँ ई काज करऽमे डेरेलहुँ नहि? एहि तरहक प्रश्न दाऊद हुनकासँ पुछलनि। एहि बातक अहाँ एहि अध्यायके दोसर पदसँ लऽ कऽ 14 पदमे देख सकैत छी। मुदा एहिठाम हमरा सब दाऊदक अपन परमेश्वरक प्रति समर्पणक देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि दाऊदक मनमे अपन राजाक प्रति महान श्रद्धाके देखैत छी। एहिठाम हमरा सब राजाक प्रति महान श्रद्धा भावके हमरा लोकनि देखैत छी। ई देख कऽ हमरा लोकनि एकटा बातक सीख सकलहुँ हेँ कि मानि लियौ जे अहाँके देशक राजा छथि, जँ ओ परमेश्वरक दिससँ नियुक्त भेल छथि तऽ हुनका लेल अहाँके हृदयमे आदर भाव रखबाक चाही। मुदा जँ कोनो गलत काज करऽवला छथि वा करैत छथि तकर न्याय करैया परमेश्वर छथि, हमरा लोकके न्याय करैया नहि बनू। किएक तऽ कहियो कहियो हमरा सब स्वयं न्याय करऽवला आ न्याय करैया बनैत छी, जे नीक बात नहि अछि। हमर भाय बहिन, न्याय प्रभुके हाथमे रह दियौक, न्याय अपना हाथमे नहि लियौक। किएक तऽ न्यायक अधिकार हमरा सभक लग नहि अछि। न्याय करऽवला परमेश्वर छथि, ओ बतौने छथि कि न्याय हम करब, तहन किएक हमरा सब न्याय करऽवला बनैत रहैत छी? ओ अभिषिक्तक ऊपर अपन हाथक नहि उठा सकैत छथि। तेँ दाऊद ओहि जवानके अमेलेकीसँ पुछलनि, अहाँ ई काजक किएक कयलहुँ हेँ? अर्थात ओ कहलनि, अहाँ ई काज किएक कयलहुँ हेँ? एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दाऊदक हृदयमे बहुत गम्भीर तकलीफ भऽ गेलनि कि साउल मारल गेलाह, मुदा ओ एहि युवकसँ एहि बातक बेर बेर पूछै छथिन। आ तकरा बाद दाऊद एकटा जवानक कहलनि कि एकरा ऊपर प्रहार करियौक, तहन ओ एना मारलनि जे ओ मरि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी। अर्थात दाऊदक मनमे साउलक प्रति अतेक अगाध प्रेम रहनि, तहन ओ एहि तरहक आज्ञा देलनि कि एकरा ऊपर एहन घात करियौ कि मारल जाय। मुदा ओ घात कयलथि आ ओ युवक मारल गेलाह। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। दोसर सामुएलक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 15 पदमे। एहिठाम परमेश्वरक अभिषिक्तक ऊपर हाथ उठेबाक सजाक हमरा लोकनि देखैत छी, अर्थात परमेश्वरक न्यायक देख रहल छी। सोझ गपमे इएह भेल, किएक तो परमेश्वरक अभिषिक्तक ऊपर हाथ उठेलनि आ एहि तरहक सजा हुनका भेटलनि। एहिठाम प्रभुक महान न्यायके हमरा लोकनि देखैत छी। बहुत ठाम परमेश्वरक महान न्यायके ऊपर हमरा लोकनि देखैत रहै छी, मुदा हुनक महान न्याय कोन तरहक होइत अछि तकरो ऊपर ध्यान रखनाइ बड़ जरूरी अछि। आ तकरा बाद 19 पदसँ लऽ कऽ 27 पद धरि हमरा सब दाऊदक विलापक गीतक देख रहल छी। किएक तऽ तकरा बाद ओ बड्ड एहि तरहक काज कयने छलाह आओर अपन कथाके एहि तरह ओ बताबैत छथि। दाऊद अपन गीतक बड्ड साहित्यिक संवेदनशीलताके मे लिखने छथिन। अर्थात एना अहाँ एहिठाम देख रहल छी कि दाऊद एकटा महान संगीतकारक जकाँ अपन ओहि गंभीरताके अपन गीतमे बताबैत छथि, जाहि बातसँ हुनका तकलीफ भेलनि आ ओहि बातक लेल प्रभुसँ निवेदन करैत छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अपन परीक्षणमे दाऊद लागल छथि, स्वयंके परीक्षण कऽ रहल छथि कि हम कतऽ कमजोर छी। हमर भाय बहिन, यैह कमजोरीके परीक्षण करनाइ आजुक दिन हमरा सभक लेल सेहो बड्ड जरूरी अछि। हमरा सब की करै छी कि दोसर गोटेके कमजोरी खोजैत रहै छी कि अमुक आदमीके लग ई बात नहि छनि, अमुक आदमीके लग ई कथा नहि छनि, अमुक आदमी किछु नहि कऽ सकैत छथि। तरह तरहके टीका टिप्पणी हमरा लोकनि करैत रहैत छी। मुदा सबसँ बेसी जे आवश्यकता थिक ओ ई थिक कि हमरा सब प्रभुक संगे रही आ प्रभुक वचनमे सिद्ध होइत आगाँ बढ़ैत जाय, जाहिसँ हमरा सभक हृदयमे परमेश्वरक प्रति संवेदनशीलता, आदर भाव, प्रभुक प्रति संवेदन आ प्रभुक प्रति महान भय समावल रहैक, जाहिसँ हमरा सब प्रभुक विरुद्धमे कोनो काज नहि कऽ सकी। की एहि तरहक बात अहाँक मनमे अछि? की अहाँ एहि तरहक बातक लऽ कऽ चलि रहल छी? तथापि मनुख जाति तऽ एहि बातक नहि बुझैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, हे गिलाबक पहाड़, नहि तऽ लोटाक ऊपर बरखा हुएक आ नहि तोरा ऊपर नीक बाधा हुएक आ तोरा ऊपर भेटैक उपजा करैक। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि दाऊद अपन गीतक माध्यमसँ एहि बातक बता रहल छथि कि अहाँक ऊपर एहन बरखा नहि हुएक कि जे अहाँ एतेक पानिमे पड़ि जाउ, एतेक पानिक नीचाँमे चलि जाउ जे कोनो तरहक बाध्यता अहाँक मजबूतसँ आगाँ बढ़ैमे बाधक बनि जाय। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि खेत ओहिठाम जे अछि से सूखल अछि। एहिठाम सुरवीरक ठाढ़ होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दाऊद ओहि महान बातक, अर्थात साहित्यके सन्दर्भक ओहि महान बातक बता रहल छथि जे हमरा सभक बुझनाइ बड्ड गम्भीरतासँ सिखनाइ बड्ड जरूरी अछि। किएक तो कहैत छथिन कि जँ परमेश्वर अहाँके अभिषिक्त कयने छथि तऽ तकरा ऊपर अहाँ हाथ नहि उठाउ, किएक तऽ परमेश्वरक अभिषिक्त जन प्रभुके हृदयमे रहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद एहि बातक सेहो बता रहल छथि कि जँ अहाँ तकलीफमे छी तऽ एहि बातक लऽ कऽ अहाँ प्रभुके लग जाउ, प्रभुसँ शिकायत नहि करियौ, मुदा हुनकासँ तकलीफ निवारणक लेल प्रार्थना करियौक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एतेक तकलीफमे पड़लाक बादो प्रभुक प्रति कहियो प्रतिकूलमे ओ नहि बाजैत छथि, अर्थात प्रभुक प्रति कहियो एम्हर ओम्हर वला गप ओ नहि करैत छथिन। मुदा अशुद्ध भेलाक कारणे बहुत बेर हमरा लोकनि शूरवीर तऽ रहैत छी, मुदा अशुद्ध रहलाक कारणे एहिठाम अशुद्धता शब्द अछि परमेश्वरक प्रेम, अर्थात जहन हमरा सभक हृदयमे परमेश्वरक प्रेम नहि रहैत अछि तहन हमरा सब परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छी। इएह बात हमरा लोकनि देखैत छी कि साउलक लग परमेश्वरक ढाल तऽ रहनि, मुदा साउदक मन परमेश्वरमे नहि लागल रहनि, तें ओ युद्धमे मारल गेलाह। ई बातक हमरा लोकनि सिखबाक अछि, मुदा जँ हमरा लोकनि एहि बातक नहि सीखैत छी तऽ परमेश्वरक प्रेममे आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी ओहि महान बातक, ओहि महान प्रेमक विषयमे देखै छी जे याके लोकक सुनीत बहने छै एहिठाम होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि चीज देखै छी कि अशूरवीरक चर्बी खयलासँ योनातनक शोणित घुरि कऽ नहि आबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि दाऊदक ओहि प्रेमक देखैत छी कि जे प्रेम हुनक दोस्तक लेल हुनका हृदयमे रहनि, योनातनक प्रति भरल रहनि। आ नहि साउलक तरवार फेर घुरि कऽ आबैत अछि। इएह परमेश्वरक वचनक इतिहासक एहिठाम हमरा लोकनि बताबैत देखैत छी। अर्थात एहिठाम दाऊद परमेश्वरक ओहि इतिहासक विषयमे बता रहल छथि कि जे सुरक्षा अहाँक प्रभुक दिससँ भेटल अछि, जे प्रतिरक्षाक भाव प्रभु यीशु मसीह अहाँक लेल राखैत छथि, जाहि उद्धारक लऽ कऽ ओहि संसारमे अपन लोकक पठा रहल छथि, तरह तरहक बातक एहिठाम दाऊद अपन भजनक माध्यमसँ अभिव्यक्त कऽ रहल छथिन। ओ बता रहल छथि कि जँ एहि तरहक भाव, जँ एहि तरहक भक्ति भाव अहाँके हृदयमे नहि अछि तऽ अहाँ कोना परमेश्वरक ओहि वचनक लऽ कऽ चलि सकलहुँ हेँ। एहिठाम ऐतिहासिक पृष्ठभूमि इएह थिक कि परमेश्वरसँ डरायवला लोक कहियो एम्हर ओम्हर नहि भऽ सकैत अछि, जेनाकि दाऊद एम्हर ओम्हर नहि भऽ रहल छथि। एहि बातक ज्ञान हुनका हृदयमे आबि गेल रहनि। यह संदर्भ बिन्दु अहूँके सीखबाक आ बा एना कहियो अहूँके सीखनाइ बड्ड जरूरी अछि। हाय शूरवीर, किया कऽ खसि पड़लहुँ हेँ आ युद्धक हथियारक ऊपर कोना कऽ नाश भऽ गेलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि 27म पदमे देखैत छी कि दाऊद एहि बातक कहैत छथि कि हाय शूरवीर, किया कऽ खसि पड़लाह आ युद्धक हथियार पर कोना कऽ नाश भऽ गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि शूरवीर नाश भऽ सकैत अछि। शूरवीर परमेश्वरक संदर्भमे जँ नहि रहता तऽ हुनको नाश भऽ जेतनि, सेहो एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम परमेश्वरक वचनमे हमरा सब बड्ड महानताक वाचाक देखैत छी आ भयानकताके सेहो देखैत छी। भयानकता एहि द्वारा कहलहुँ हेँ कि जे केओ परमेश्वरसँ नहि डेराइत छथि हुनका जिंदगीमे, जेनाकि साउलक जिंदगीमे भेलै, ई घटना भऽ सकैत अछि। हमर भाय बहिन, ई सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि हुनकामे अहाँ लागल रहू। जँ अहाँ हुनकामे लागल नहि रहब तऽ एहि तरहक घटनाके होइत वा एहि तरहक बातक होइत अहाँ अपन जिंदगीमे नहि देख सकैत छी। यह बात बुझनाइ बड्ड जरूरी अछि। आब आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहिठाम एहि बातक देखैत छी कि परमेश्वर हुनका बता रहल छथि कि जँ अहाँ हमरासँ डेरायब तहने अहाँ पायब, आ जँ नहि डेरायब तऽ नहि पायब। यह बात आजुक संदर्भमे एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम परमेश्वरक वचनक दिस ध्यान देनाइ बड़ जरूरी अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ सब विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक अथाह प्रेम सैद घड़ी अहाँके जिंदगीमे विशेष रूपे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।